हाँ हेलो मनसुख हाँ रे प्लेटफार्मे पर हम आ रहलियो हन सामान पैक कऽ देलियै जा रहल छी अहाँ रख ठीक जा रहल छी अहाँ तऽ जेबै नहि तऽ की करबै हम कोना रहबै अहाँ छोड़ि जेबै अरे घर में सब छथिन माय छथिन बहिन हमर छै तऽ फेर दिक्कत कोन बात के हम बिना हम केना रहबै अरे केना लोक रहै है आँय? सब घर के सदस्य हेबे करे तऽ फिर अहाँके कोन दिक्कत है? आबै छलै तऽ पता नहि चलै छलै दिन केना कटि जाइ छलै आब ना एक एक पल हमरा लगतै बहुत भारी अरे तऽ घर में बैठला से काज होतै आय दूगो पैसा कतऽ से आयत आय परदेश जेबै तब ने दूगो पैसा कमा कऽ लायब देखी दाइ मौगिया छौड़बा के सब पाठ पढ़ा रहल छै केना रहबै केना से चलतै लेकिन केनाहु कऽ जाय दही आ जेलाके बाद एहि मौगीके नहि तेरह नतीजा हम केलियै तब ई बाप जनमा बहिन हम छोड़ा देबै हाँ, खाली सही कहै भैया के जाय दिन हमे तब देखिए तब बतेबे एकरा जे जते गंजन कोइ नहि खेने तते हम जे छै से एकरा करबै आ तूहो करिहे दाइ हाँ हम तऽ देखबी ने बतेबे एकरा बाद में बड़ तेज मौगी आ गरीब के अहिना आदमी के जे है भाग दौड़ लागल रहे है कखनो परदेश कखनो घर कखनो परदेश कखनो घर दूटा पैसा नहीं लेबै तऽ फेर 16 श्रृंगार आ घर में भोजन कतऽ से एतै? एक एक दिन बिना हमरा पार लगते केना दिन कटते माय जे कहतै सब काज अहाँ करब भऽ राति केना बुझलहुँ? कटते की करबै कोई दिक्कत नहीं और इंसान रहे कि नहीं जहिना लोक रहै छै तहिना रहल जेतै छोड़ू लेट भऽ रहल है देखो फेर फोन आबि गेल हाँ आबि गेलै आबि गेलै बस बस ठीक है ठीक ठीक लाओ ना देखियो बताइए आके अरे छोड़ू ना हमरा यहाँ जाय देब की नहीं जात करे लोग हंसी खुशी से विदा करे कि कोने खींचे लगली माय भैया जाय जाग भैया हाँ जाय छियो नीक जकाँ रही है बुझला पढ़े लिखे पर ध्यान दिहे के नाम से रहबै तू चल जेबू तऽ मोनो नहि लगतै हमरा सबके दाई परदेश आदमी के जाही पड़ते ने कहलियो कि जे भौजी के ख्याल रखिए आ जे चीज के दिक्कत होता है वो सब पूरा करिए माय इधर आ ना उधर कथी तू कनै छै गे माय भौजी नहि कानू कहलियो कि नहि कानू ना बाबू किया तू जा रहल छै रे सोना दूटा पाइ नहि कमेबो तऽ फेर कतऽ से घर तरक्की करतौ माय हाँ बाबू कहलियो कि कन्या के हम छोड़ के परदेश जा रहलियो हन पूरा जिम्मेवारी तोरा ऊपर दऽ रहलियो हन कोनो तरह के दिक्कत नहीं हुए दी है बुझलही बेटा एक कनिया के हम बेटियों से बढ़ि कऽ मानै छियै रे बाबू हम पुतोह के दुख देबै के ई बात तोरा कहयो है बताय भऽ गेलै हँ आय कहलियो हम जाइ छियै सब तोरे कारभार माथा पर दऽ रहल छियौ बुझले ए बौआ हाँ भैया तूहू जे भौजी पर ध्यान रखिए बुझला ठीक है भैया भौजी के तो हम कखनो पछाड़ा नहीं छोड़बे हर ठिकानी एकरे ख्याल रखबे अब बड़ सेवा पानी कर लेकिन भैया तू ओरिया कर रहिया फोन तोन करत रहिया भैया बराबर हम फोन करैत रहबो बुझला हाँ भैया ठीक दाय तूहू जे हिल मिल के काज करीह बुझला आ भौजी के ख्याल रखिहन हम तऽ भौजी के खूबे मानबै भैया जाइ छौ हम सब केना रहबै मोनो नहि लगतै तू कथी ला करे लगला तऽ तू रहै छलू तऽ अच्छा लगै छलै पूरा घरमे भरल भरल आदमी लगै छलै दाय मजबूरी लोक परदेश जाइ है बुझलही लेकिन ई आइ के बात थोड़े छै, कए बेर गेलियै हन, कए बेर एलियै हन। आँय माय, हाँ बौआ। लेट भऽ गेल, हम जा रहल छी। ठीक छै। गोर जा। लगै छी। नीके रह। ठीक है भैया, गोर लगै छी। पहुँचते फोन करिया। भैया गोर लागै। अब फोन करिया पहुँचिया के। जाइ छी, नीक जकाँ रह। कोनो तरहके दिक्कत नहि हैत। हमर चुनालाल भाय छै ई, अहाँ कोनो तरहके दिक्कत नहि हुए दे। भौजी, नहि कानू। नहीं कानू। कथी लए कानू छी? नहि कानू। नहि कानू। दाय, रखिए ख्याल, बुझलिही? कोनो तरहके दिक्कत नहि होय। नहि कानू, नहि कानू। नहीं कानू कनिया। जा दियौ, जा दियौ। कथी लए कनै छी फालतू के? जाके फोन करिया, पहुँच जइहा तऽ। गै, ई टिपना ले करबी आ काम घर के के करते? तोहर बाप? चुप। आब गेल भैया, आब कथी करबै? चुपचाप काम करू। से गेलै हन चल। परदेश गेलो तऽ तू जे छै से काम काज करबे कि मम्मी मम्मी करबे तऽ मुंह पकड़ के तोड़ देबो। चल चल। हम कनी देर में काम करबै। की कहली? कनी देर में काम करते। यानी महारानी है। अखन ई नहि देर काम में करबी? करतै, अखन करै ला जेबै? तऽ किया ने कहली बाप के जे नौकरनी देतौ रहे, हम केनी देर में करबै? गे नौकरनी, तू कहलो चल गे बोगी, काम कर बर्तन से धो। के जाइते माता टिपना लोर झाड़ने छी। ज्यादा अथी देखै छै, देखो देखै तऽ सबटा काम काज पड़ल यऽ, हरदम नीचे से लागल रहै छै। कथी देखै छै गे? उठा सब बर्तन सब। सब थाली में। देखी तऽ। एगो बर्तने नहीं सम्हरे, खाली बर्तन। है, ठीक है, तो कह है जब ना मैं जुगो ना की केने छी। तेरा लगे कहानी की हो से पतो नहीं चले तोरा। सब बर्तन नीचे से जल्दी धो के ला, जल्दी खाना बना। जाओ, जल्दी जाओ। जल्दी जाओ। गे भाई दाही के बेटी, हाँ शक्ति नहीं छौ, हाँ? चलै के लूर नहीं है। खाइ छलियै बर्तन जे फूटतै तऽ तोहर बाप देतौ भिखारी। आ देखी ना, दमो ना जेना लगे, जेना अभावे में बात करे। सल्ले राथी होइ। से के जाइते माता सुकुमार बने ला चाहे सुकुमार। के के माँ कहीं साफ से बर्तन मजरा नहीं मस्त, साफ से बर्तन त खाय ला नहीं केना मिल। नहि करि रहल छै से पूरा परोसा का देखी, देखी तऽ केना केना जे छै से अथी करि रहल छै। है, ठीक है, तो कह है, ठीक है, तो कह है। जल्दी जल्दी। पूरा बर्तन तो छीने छियै। जल्दी जल्दी। गई हमर बेटा पैसा जे देलको हन से जल्दी ला, घर के राशन सब। पैसा नहीं देलक। पैसा नहीं देलको हन? गे बाप टोरी के बेटी। कहल कि अगले महीना पठा दो। कते झूठ बाजै छै गे। मोदरा जे छै से चुपेचाप पैसा देलकै, हाँ। खट सन आई राखि लेलकै आ तू जे छै से कहि रहल छी, हाँ? देने हेतै गै मैं, देने हेतै, चोरा के रखने ओकर देने हेतै, नीक नीक खाइ ला। गे, घर के राशन पानी एतै, सामान सब सठल छै, खबही ने भरि थारी तऽ कतऽ से एतै? कोन बाप तोहरा दऽ जेतौ? रखले हो तो पैसा चोरा के पर्स में। नहीं देलक। चुप, नहीं देलक। मम्मी। कहाँ दिन नहीं करे है। तू दबही कि आइ सतपुरखा से हम तोरा भेंट कऽ के रखि देबौ। नहीं देले छै। नहि देने छै? ए, देने हेतै, एकदम लोल लिपस्टिक लगबै ला चोरा चोरा खाइ ले लगे। पैसा ला, पैसा लगा। नहीं देले छै। पैसा देलही कि नहि देलही? नहीं देलक, नहीं। झूठ बजबे। झूठ एक नंबर के बोले हो। आ एहन नतीजा करबो, एहन नतीजा करबो जे कोई न कोई हेतै दुनिया में पता ना। अखरे अखरे चलते हर हर खट। हाँ? अखरे चलते भेट। मार ना, मार ना। सब बात महारानी, हमर बेटी दूध लाल हन। महारानी बन। भरि दिन हमर बेटी खटैत रहत, हमर बेटा पानि सब करै छै, तू महारानी छी, पलंग तोड़ैत रहबी। कोई अहाँ के नौकर है तऽ कह दे, नौकर है की? नहीं देले। भाई बा कटनी के बेटी बकटूरी। जहिया से अइली हम तहिया से हमेशा करबै तऽ भैया छल तऽ करि दै छै, आप के अनके कर किया तू देबै। करबी? हमर बहिन अहाँ के नौकर? देख तऽ, बर्तन के लऽ कऽ पटकि देलक हन। उठा, उठा सब बर्तन। जेना लगे हवा में बात कर, दमे नहीं खैबे नहीं करे है, हवा पी के रहे है जेना लगे। भरि भरि खाइ के के खाइ के भरि भरि आ खाइ सब समझबै चमका के, आ नहीं चमकले तऽ फेर समझबै देखी न तू आइ। जो जल्दी। चुप छलियै भैया नहीं छलै तऽ। कहलियो एकटा काम काज के नहीं करे के छै। नहीं आब नहीं कर झाइ आब तऽ गेलै हमर बेटा बढ़िया से एतेक ने एकरा गंजन करबै, एतेक ने गंजन करबै। बतेबे एकरा। सुन ले तू सब, तू सब ने काम काज में भिड़ है। हम के लए बुझला? देखै छी भैया छलो तऽ देखै छली माय हमरा बोले छै कते काम करी ना, काम करी ना। हाँ, मैं आब के कह बात पर नहीं रही है तू। आब कह देबै। आब रे बौआ, आब हम थोड़े कहबै अपना बेटी के हाँ। काम करे ला कि तोरा काम करे ला। अब तो सारे घर के काम मौगी करते आ सब कोई के कपड़ा लत्ता मौगी करते। की दाइ। हम बतेबै, हम नुआ खिचबेबै ओकरा से तब हाँ। देखेबै। दाइ। हम नहि खिचतै तऽ लोल के देखी ने छोड़ देबै। माजला के कते काल भऽ गेलै। तू कोनो काम नहीं करिया, अंठा के बैठल रहिया आ तू हो गई। हम ओकर सबटा नौकर। काम करा ओकरा से। ओकर हम नौकर, ओकर बाप के नौकर। अरे, अच्छा, कह तू दिए जोता। का। भौजी, बाप रे, ये कानबे करब आय। अब तऽ चलि गेल घर वाला, अब किया कानै छी? अब हमरा दिस देखू अहाँ, हमरा दिस की भौजी? अरे नहीं कानू ना, हाँ कथी लए कानै छी? हाँ नहीं कानू। अरे अरे हम चाहब तऽ अहाँके घर में ऐस हैत, ऐस रानी बन के रहब। अगर हम चाहब तऽ सब मानबो करब, आ हम नहीं चाहब तऽ कूट के राखि देब सब। भौजी अहाँ टेंशन कथी लए लै छी? अरे हम छी ना, आई की अहाँ कहै जे छियै? कहबै से हम देवर देब अहाँके। बेटा से मानै छै, भाभी ए। माय से मानै छै। नहि करियौ दैया, दैया, ई तऽ छोटका भाई के हमर बला के फंसबे मौगी। अभी हम एकरा बतबे छी, रुक जो तू, रुक जो माय के भाई, जो जल्दी आ ना गे। गे धोचिया के बेटी, निराशी के बेटी, आब तो हमर बेटा चल गेलै हन ना। अब छोटका भाई के फंसबे, आ देखी ना तब हमरा बेटा के फंसबै छै गे। ना गे। सबके फंसा देबै। तोर धोचिया के बेटी पहिने हां हमरा बेटा के जे छै से फंसाबै ला चलल हन। आ एगो बेटा हमर परदेश गेल हन आ तब दोसर बेटा के जे छै से धोचिया जे छै से फंसाबै। मम्मी, हम नहीं फंसल। नहीं, तू नहीं फंसबै हम छै। अपन कसम, भगवान अच्छा। कसम खाइ छी। शपथ खाइ छी। घर वाला के कसम खाइ के छी। कहली रे? गे माय, हम आयल छलियै कि भौजी के कहै ला कपड़ा खींच दिया, आ हमरा ई धाय धाय के पकड़ लेलक भरि पाइस के, आ कहलक कि से सब दिन नहीं के आब अहाँ। नहीं, हाँ, ये बात कहल। ओ गे माय, ओ। धोचिया के बेटी, अच्छा या चल चल तेरा नतीजा हम तोरा बुझिया, हम तोरा कहने छलियो से तू हमर बात पर रही है, से नहीं रहला तो अब मार खो। धोचिया के बेटी, हां मार ना, मार, देख जा हमरा घर से निकल। ई हमर बेटा जे अइते आ फोन करते ना पूछते जे जैसे मारे कहाँ छै हमर गाड़िया, तऽ कहबै रे बौआ दोसर मर्दावा ले दोसर मर्दावा के लऽ कऽ चलि गेलौ। आ हम भगा बेटा ने के तऽ ओकरा। साँझ बाइ से एहन बियाह करबै जे ओ कनिया हमरा बस में रहत। भगा ओकरा, घर से। बौआ तू? हाँ हाँ। भैया तू? भैया तू, तू तो बाहर जाइ छलह। बाहर जाके तऽ एगो नाटक रहे। हमरा टिकट आय के नहीं, टिकट काल्हि के रहे, काल्हि के। लेकिन हमर कन्या बार बार तोरा सबके बारे में कहैत रहे कि अहाँके माय एहन है, अहाँके बहिन एहन है, लेकिन बात पर हम विश्वास नहीं करै छलियै। हमर बात के कहियो विश्वास नहीं केलिए। लेकिन सबटा बात हम अपना आँखि से देख लेलियै कि हमर माय केहन है, हमर बहिन केहन है, हमर भाय केहन है। सब मिलके मारे छल, कान लगा खोल दी, गिरा दे। कुछ नहीं कनिया के केलिए, कनिया के तऽ हम बेटी समान मानै छलियै। उएह ओने जाइ छलियै, कहलियै कतऽ अहाँ जाइ छै, पकड़ै छलियै जे समय से कनि खा लियै। चुप रह, ज्यादा आगा बात नहीं बढ़ा तू। हमरा साथ गंदा नजर से देखे छले। नहीं तो शर्म विचार नहीं भेलौ? आय शर्म विचार नहीं होय हो कि भाभी एकटा माय के समान होय है आ तकरा का कह सके एहन सलूक, एहन सलूक रे। आ तोरा तऽ कहने रहियो जे भाभी के तू ख्याल रखिए, लेकिन तू एक नंबर के चंडालनी छै, बहिन नहीं छै तू, एक नंबर के डाइन छै तू। आ सबसे बड़का तऽ ई है, सबसे बड़का ई एकरे सिखायल पर तू सब खेल रहल हन षड्यंत्र। केना लोक विश्वास करतै केना नहि से नहि चाही। ई बात के जांच के देख लेली तब ना ई तोरा घरवाली संगे की कहै की ना। आगे भरोसा नहीं चल, सब बिना से एकर गंदा नजर चले हमरा पर। हमर बात के भरोसा कोई न छै, ना छोटकी ना मम्मी केलक। चुप रहू, हम सबटा बात आँखि से देख लेलियै, बुझलहुँ? सबसे बड़का गलती तऽ ई कऽ रहले हँ। ई तोहर बेटी हौ, जते एकरा तू मानदान करै छी ओहो एकटा बेटिए है जे आन घर से एले हन, अपन घर द्वार माय बाप के त्याग कऽ एहि घर के बेटी बनेला, ओकरा संगे तू एहन गलत काज कऽ रहली हँ। बौआ, हम सोचै छलियै जे ओ पराया के बेटी छै आ ई तऽ हमर बेटी छै ने, तें हम दुर्भाग करै छलियै। इएह तऽ तू सब गलत कऽ रहली हँ कि अपन बेटी के बेटी समझै छी आ पराया बेटी के बेटी नहि समझै छी तू सब। आ ओनाहितो भी अपना समाज में एहन एहन लोक हैं कि नारी के ऊपर जे है शोषण और दमन करे छै, ओकरा सताबै है, मारे है, पीटे है, लेकिन नारी के मारला के बाद घर में भवंश नहीं होई है, वो लक्ष्मी के रूप होई छै। आ ओकरा जते सतेबै अहाँ घर कखनो तरक्की नहीं करत। ताहि दुआरे श्रोता बंधु अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर माँ, हमर बहिन, हमर भाय केलकै, ई गलती अहाँके परिवार में कखनो नहीं हेबाक चाही, कियाकि नारी लक्ष्मी के रूप होई है, ओकरा जखने मान सम्मान करबै तखने अहाँके घर तरक्की में जायत।